मझला। भैया बोलो ना। कहलियो एकटा अपना सबके करम जड़ल हौ, किस्मत फूटल हौ जे सबे सकल माय बाप छोड़ के चल गेल दुनिया से। आ तहिया से बपटू और मैटू और भऽ के बौआ रहलियन, छिटिया रहलियन, कुमर ठिल्ला नहीं। कोनो भाई के बियाह शादी कोने रहितौ तैयो ठीके रहितै, लेकिन तीनू के जे बियाह शादी भेलै तीनू कुमारे छिका। अब कहलियौ कि केना अपना सबके दिन दुनिया कटतै, कहिया तक हाथ पैर झड़केबै, अपने से खाना बनेबै। ताहि दुआरे घर में एगो एगो न एगो चाही ना नारी रे। भैया आँय? एगो बात कहियो। की? एना कर न तो हमरा बियाह कऽ दे। है। बुझल ह? नहीं हो भैया, पहले घर में हमरा तो कऽ दे। एगो नारी अपन सबके देखो भाल करतो। बाप रे बाप। अरे मझला कुमारे है, भैया कुमारे है, तो तोरा केना हो जेतौ? भैया पहले हमरा कऽ दे। देखियौ देखियौ रे, तोरा सबके लाज शरम होय हौ कि नहि? बेला जा, एतऽ बड़का भाई बचल है आ मझला कहै छी हम करब, छोटा कहै छी हम करब, एना में होतौ काम? की चाहै छौ तो? बात अहाँ की कही। चाहै छौ? रे पहिले हमरा बियाह करे दे, बुझाली? बुलटुनमा के परसुओ कि ना कहलकै जे हमर साली है कुमारी। तकरा से करबे ढोरबा तऽ कऽ ले। तऽ तू सब कह तऽ हम जे काल्हि खिना विवाह कऽ के लऽ अइयै। तऽ कोन बात के देर है, तऽ कऽ ले न। तऽ कऽ ले, हमरा जब सबके लड़की- भौजी हो जेतै। हाँ, जब लड़की मिलले हो तऽ कहिए ले। तऽ ठीक है, तू कहै छ दुनू भाई तऽ काल्हि खिना हम बुलटुनमा के साली से बियाह शादी कऽ लै छियै। आबा आबा भैया, भैया, आबा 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 आबा। आबा, आओ भौजी आओ। देखियौ देखियौ हमर भाय सब कते खुश है। आओ। ई भेलै हमर छोटका भाय, ई भेलै हमर मझिला भाय। गोर लागै छी भौजी। आ हम छियै बड़का। इएह घर दुआर है। हाय my बाप रहते तऽ कते खुश होइते। तुम कह कऽ परछन करते आ यहाँ के आरती उतारी। लेकिन my बाप के नहीं रहला पर घर सुना सुना लागैया का, बुझली? हेलो दोस्तों, इंडियन प्रीमियर लीग 2022 बीत चुका है, जिसे हमने एक सांस में देखा, लेकिन यह दुख का कारण नहीं है। जून लेकर आया है variety of cricket match, series of match Sri Lanka versus Australia and India versus South Africa in frame of the T20 match. मेरे वन एक्स बेट वाले friend, most renewable bookmark, make sure आप अपनी विनिंग ईमानदारी से रिसीव करेंगे। ये एक सर्विस है जहां आप अपने ऑनलाइन गेम पे बेट लगा सकते हैं, ऑनलाइन गेम का रिजल्ट देख सकते हैं और ऑनलाइन गेम खेल के पैसे कमा सकते हैं। मेरे सब्सक्राइबर के लिए 26,000 रुपये का ऑफर फर्स्ट डिपॉजिट पर, और आप अपना विनिंग अमाउंट पेटीएम, बैंक और अदर मेथड के द्वारा विड्रॉ कर सकते हैं। मैंने इसे चूज किया है, आप भी इसे ट्राई करो। नीचे दिए गए कमेंट में वन एक्स बेट का लिंक एंड प्रोमो कोड है, जाओ और आप भी बताओ आप हो असली स्पोर्ट्स फैन। देखो, शुभ समय में अहाँ सब कानून है, बस हम चल लेले ना, आप पूरा घर के संभाल लेबे, अहाँ के भाई और के संभाल लेबे। बस इतने काज करब कि हमरा पूरा घर के सलेट ले, आ हमरा भाय सब कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। कोनो दिक्कत आई नहीं घर होतै। के पूरा जिम्मेदारी अहाँ के ऊपर। हम सब उठा लेबे, कोनो दिक्कत नहीं होतै। चलो अगला बीत करू। लोटा उल्टा। अगला की बीत करबै? लोटा गुड़का दियौ। उल्टा। दहिना प्यार से। गुड़का दियौ। उल्टा उल्टा। सुबह सुबह चलू सैया के घरवा, सुबह हो सुबह चलू सैया के घरवा, सुबह हो सुबह, सुबह बोलू साजी, सुबह बोलू बौजी, सुबह बोल साजी, सुबह बोलू बौजी, सुबह हो सुबह, सुतू के बिछौना पर सुबह हो सुबह, सुतू के बिछौना पर सुबह हो सुबह। आओ आओ बैठ बैठ। देखा बैठो। देखा के मझला भैया और भैया कते खुश लागे है। आ ओइ लागल लागल अपनो सब खुश छियै बड्ड। बैसू यहाँ चौके, बैठो बैठो। चला बाहरे चला। बउआ। हाँ भैया। चल अरे यार, किछ बात करे के है क्या? हाँ। अच्छा भैया। आई। चलो चलो। देख मझला। हाँ भैया। आ छोटका। हाँ भैया, कहा ना। देख, विवाह दान से तो हमनी फिक्र भ गेली, बुझली? खेतियो गृहस्थी से नी फिक्र भ गेली, लेकिन अखनी धान के सीजन एलै हन। सबटा आदमी जे है अपन अपन खेत में बिरार बाग कऽ देलकै आ हम अखन तक नहि केलियै हन। हाँ भैया। बुझली? से तऽ सहिए कहै छक भैया। ताहि रातिओ दुआरे- बरसलै खूबे। हाँ हाँ, एक ताहि हजार दुआरे तऽ इएह बरसलै। हाल पर चाहै छियै कि बिरार जे है ढाई सही टाइम कऽ हाँ। आ बिरार ओहि पर बाग कऽ दी। बाग कऽ देबै। हाँ हाँ, खेती के तीनों टाइम भाई कऽ। मिल तऽ के कोन एहिमे देरी है कन, कोन बात के तऽ देरी है? ओहिमे जे है चलिए दुनू भाई जे है ढेपा फोड़िहा आ हम खेती के तमबै। भैया। हाँ। सब आदमी जे चलि जेबा घर से तऽ फेर भौजी नम चे रहते आँय, तू यहाँ कह। सही बात कहला छोटका। तऽ ताहि दुआरे हमरा रहै दे आंगन में। नया नोकतार कनिया आबि गेलै हन आ ओकरा जे अकेले छोड़ि देबै तऽ ओकरा तऽ अबूह लगतै। अबूह लगतै। ए जी सुनिए ना। की कहता है आप? इधर आइए ना। बोलो ना, बोलो ना, क्या कहता है? आज अपने सबका सुहाग रात है। रे हर दिन सुहाग रात होगा, बुझे कि नहीं बुझे? चिंता काहे करते हैं? आ सुहाग रात रात में ना होगा, दिन में थोड़े होगा। अखनी हमको बिरार जो है बाप ला, करने का छोटका। ताक है। सुहाग रात क्या है? आज रुक जाइए ना, कल से जाइएगा काम पे। जाय दियौ ना, कोई बात नहीं। अरे हम छी ना आँय? अपने खेती एगो पछुआ हाँ, लै कऽ। चलो, चलो, अब चलो। कोन माय बाबू के आशा खोजबै? हाँ, चलो, अपने चलो। सबके ना करे पड़तै। हाँ, हाँ। आज जाइए ना। ला खुरपी लऽ ले, घास अथी मोथा उखाड़े ले। चल। आज तो रुक जाते कम से कम। जाय दियौ ना, जाय दियौ ना, जाय दियौ ना, चल। कैसे आज के दिन ही? अरे कोई बात नहीं। अरे कोनो चीज के दिक्कत हेतै तऽ हमरा कहब अहाँ खाली भौजी। अच्छा। हाँ हे, हम तऽ स्पोर्ट छी। आउ आउ घरे आउ। अरे हम भेलू अहाँके छोटका देवर, बुझलियै? अरे कोनो चीज के दिक्कत है तऽ खाली खाली हमरा कहू। अरे हमरा ने की लजाइ छी भौजी, आब चुंदरी तुंदरी उघारब? आँय, अहाँके दियोर छी, दियोर नंगाही करब? अहाँ चुंदरी लऽ कऽ मुँह तू झाँपै छी? आँय, कोनो हम अहाँके भैंसुर लागब? ओनाहितो छोटे छी हमरा से, तऽ कथी के लाज करबै अहाँ? भौजी एगो बात कहू? कहू। अरे घटक जे अहाँ केलिए भैया से बियाह जे केलिए अहाँ, हाँ। पहिले हमरे पर आयल छलै। अच्छा। तऽ भैया सब कहलकै कि रे बड़ भाय पड़ल रहतौ आ छोट भाय कहल भी तऽ लोक सब दुसतो हंसतो, ताहि दुआरे कहलियै ठीक है भैया तू यहाँ कऽ ले। बात तऽ ठीके कहलकै। सही बात। लगे थकान भऽ गेल है शादी थकान भऽ गेल? हाँ। तऽ ठीक छै, तऽ अहाँ आराम करू, हम बाहर जाइ छी। नहि नहि नहि, रुकू ना, रुकू ना, मन तऽ हमर थाकिए गेल है। हम सुति रहै छी, अहूँ ओतै सुति रहू ना, अकेले कहूँ डर लगतै हमरा। से तऽ सही है। वैसे भी अनजान ठाव है ना, तऽ डर लगबे करतै। सही बात, सही बात। ओहो पहिला बेर एलू अहाँ। हाँ। आ ओने तो भैया नहीं रहत तऽ हम ही काम देब। अच्छा। हम ही रहब लग में। अहाँ एक कात सुतू, हमरा ओहि कात सुतू। अच्छा कोई बात नहीं, अहाँ जनैते सुतब तनैते सुतू। अरे कहबै तऽ अहाँके पैरो हम जाय देब, जाय दू। नहि नहि। कहलियै। हाँ भौजी। हमरा जरे बात करते नीक लगे है? बड़ सुंदर लागे, बड़ खुश छी आइ जे बात है भौजी। अच्छा, हम घर में लेते दुआरे। हाँ। एनाहिते हम सब दिन हे, खुश लेकिन राखब। एगो बात कहू भौजी? कथी? अहाँके जे हंसी है बड़ सुंदर लागैत रहे हमरा। दूर जाउ अहाँ। छोड़ जाउ। हाँ भैया। चल, आब जे है निचान भऽ गेली। हाँ हाँ। बिरार बाग कऽ देलियै, आब सब निफिक्र सीख भऽ गेली। हाँ। हाँ। अब जो आराम तू कर गा। हाँ। आ हमहूँ आराम कर जाइ छियौ। हाँ, हमहूँ पैर हाथ धो के खाना खा लै छी, है ना? ठीक। ठीक है, जा। ठीक। जा। देखियौ गए रे शर्मा रे रे, बाप रे बाप रे, हम अपना सुख है बहु कऽ लेकिन तोरा सुख है रे? ई की कहै छै रे, ई की कहै छै तू? भैया भौजिए कहलकै अते रहू न, अते सुति रहू। ओ का तो अत्ता सुतला त तू सुति रहबी उहो पजिया का गई बेला जिया तो शरम विचार नहीं भेलौ? आय से छियौ, हम परियन छलियै एकरा, ई कोन बात के एकरा खातिर हम तोरा बियाह कर लेलियौ अपन नाम के सिंदूर भर के माथा में। भैया भौजी के अबूह लागै छलै ताहि दुआरे हम एतऽ छलियै। चुप रह तू, नहीं बात तू नहीं बात सरबा। किया डांटे छी ओकरा? कहली के एगो बात कहू? कथी है, की बात है? हमरा एकरा जरे बड नीक लागे है। अरे बा, ई की बात बैसा गे? सही कहै छी। गे घर वाला हम छियै तऽ हम ना तोरा नीक लगबौ, ई देवरबा किया नीक लगबौ तोरा? अहाँ तऽ घर के बड़का भाई भेली, काम काज वाला आदमी भेली, तऽ अहाँ काम काज में व्यस्त रहै छी। हमरा एकरो जरे बड नीक लगे है। तोरा एकरे जकाँ नीक लगतौ? हाँ। देखे एकटा बात, तू खरियार के बात, खरियार के बात, तू एकरा संगे रहबे कि हमरा संगे रहबे? हम हिनके साथे रहबे। बाप रे बाप, एकरा संगे रहबे त एकरा संगे रह, लेकिन आय के बाद हमरा थोड़ा सेबो के रिश्ता खत्म। आ एकरा नाम के तू सिंदूर माथा में भर ले। ठीक छै भैया। हमहूँ बिसरि जाइ हमरा कोई पहुँचाल। ठीक छै भैया, तू जा, हम भरि दै छी अपना नाम के सिंदूर। जा भैया, भैया हो, ओ कथी ला कानै छौ? रे मझला, रे मझला। ओ की भेला हो? खुशी हो के त गेला छला, कनते कनते कथी ला गम? रे साख में पानी फेर देलकौ छोटका रे। आय? साख में पानी फेर देलकौ रे। कथी पानी फेर देलकौ? आय, कह ना। रे मौगी से हमरा सुख नहीं सोखारैत भेल, आ ओहि छौड़ा जे ओहि मौगी के दफनिया लेन है, आ ओहि मौगी से पूछलिए हन तऽ कहलकै मैं इसी के साथे रहूंगी। हैं? हाँ। अरे तोरी भला के, आहो भैया, हम तो ओनाहिते रह गेलिए हो, से की बाजला? चुप रह सरबा, तू तेना छेक आय, भाई के दिल टूट गेल तकरा तू जोड़े के काज नहीं कर रहली हन। अपन सुख तो कहै छेक, सोहागो रात नहीं मनेलिए ओकरा संगे, आ से उ छड़बा पटिया लेलकै मौगी के, आ कोई हम ओकरे संगे रह। रे कोन दुर्मतिया लागले से हम बिया छिटेला खेत में गेलिए रे, आ हम खेती तमालिया, तू मोथा उखाड़ ले, आ तबे बीच में बम पोता चास कऽ देलकै। ओ की चाहै है कि हमरा बियाह नहि होतै, हम कुमार ठिला नहि तऽ बौआ छिचियेबै ओकरा, हम बियाह कऽ कऽ देखा देबै बियाह कऽ कऽ। भुखना के साली है, ओकरा से हमरा बातचीत रहै है का। भुखना भैया के साली छै? हाँ। तऽ ओकरा से बातचीत करै छियै आ बियाह कऽ कऽ आ ठाठ मजा से अंगना में, अंगना में लबै छियै हम। जल्दी बियाह कऽ के लाबा, दिखा देखा देबै दै छियै मजा। ओकरा हम। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। काली का की कहू ने? हमरा मांग से अपन भाई के नाम के सिंदूर हटा कऽ अहाँ अपन नाम के सिंदूर भरि दिअ। अरे इएह पर से भरि दै छी हम अपना नाम के ना। ला। सोहागवती भवा। रे बेलज्जा, अगर बेलज्जा की जब भेलै? बाहर निकल के देख अंग फाड़ के। चलू जाके देखै की छी। भेलै भैया तू के की से? चाली? चलू देखै छी जाके। कि हम बिलल्ला भऽ जायब? चलू तऽ देखै छी। पगला उगला गेलै की? देखै छी की भेलै। चलू। रे बेलज्जा बेशर्मा, तू की समझली कि हमरा बियाह नहीं होतै? देख ले आंख फाड़ के। देखियौ ये भैया फेर बियाह कऽ के लऽ के चलि एलै हन। सब खेला मर्दवा सबके इएह रही, एगो छूटल नहीं कि दोसर के उठा के लऽ आयल। ए केहन छ तू रे अथी रे निदारदा बेदारदा, जे भाई के अथी ना बुझलही? आय रे मजला भाई के देखी, एकरा कहे भाई। हाँ। जे भाई खातिर बेचारा एते अथी अरे कर रहले। चिंता कथी ला करै छ, तोहर अपन भाई छी, अपन भाई। तोरा पर से भरोसा उठ गेलो, आइ दिन के बाद सगा भाती बंद हो तोरा से। जा बुझली? जा जा, जे करे के तऽ हम दोनों भाई एक रहब, बुझली कि नहीं? हम नहीं रहबे घर में तो घर के देखभाल ई हम करतै। करबै। चलो डार्लिंग, खेत से लऽ के खलिहान चलो घर में हम तक। करतै। जा जा जा, एहि घर में किया जाइ चल छै? चल चल। एहि घर में हम रहबै हौ। साला कहीं तू रहबही? आँय, आब ई ओछान पर तोरा नहीं आबे देबौ, अपन व्यवस्था खोज ससुरारी। देखियो ये घर तऽ दफनिया लेलकै, फेर अपना सब कतऽ रहबै ये? अपना सब कतऽ रहबै आब तऽ? बैठो बैठो बहू मेरा, पलंग पर बैठो। ये है हमरा घर दुआर हुआ। हाँ, बुझे कि नहीं? हम ही मजला भाई भेले ने भैया के। हाँ, हाँ, गोर हाँ। लागै छी भैया के। एक बार शादी भऽ गेल छलै पहिले, हाँ, ई अहाँ दूसरा छियै। ए सरबा, ओते डीपली में नहीं ना जो, ई सब बात तोरा करे के जरूरी नहीं हो। बाहर जो, बाहर जो। हम दुनू प्राणी पहिले सुहाग रात मनायब, तकर बाद कोनो बात होतै। देखा भैया, अपना खेती में ना बिया जलम के एते बड़बड़ भऽ गेलै हन, आ मोथो जलम गेलै हन साथ साथ में। ओ। तोरा दुनू भाई मिल के उखाड़ दै छियै तऽ मोथा। फेर चाहै छै कि हम सब मोथा उखाड़े चलि दी आ उछड़ा के फेर बाग कऽ दै? आँय? एहन काज नहि हम भूलि के कऽ सकै छी। चल, यहाँ से निकल बाहर, बाहर जो। जब तक जे भाई भौजा रहतो घर में, तू घर में नहीं आयल कर। चप्पल देख के अबा। हाँ, जो। बाहर चप्पल खोलने छल ना? हाँ, जो। इएह भाई हमर समझदार एगो भेलै, आ एगो जे हमर बेथुल्ला भेल, बुझली? हाँ। ओ हमर तऽ कहले में नहीं रहै है। अच्छा। कहले में नहीं रहै। सुत सुत, अरे बाप रे। ओ जी। आय। यहाँ सुनिए ना। की कहता है, की कहता है? मुझे ना बहुत जोर से भूख लगी है। रे, भूख लगी है तो जो खाना चाहती है सब खिला देंगे, लेकिन फिर सुहाग रात हम मनाएंगे तो खाना नहीं खाने देंगे। ठीक है, मुझे ना अंडा खाने का बहुत मन कर रहा है, ला दीजिए अंडा? ना। हाँ। रे, छोटा सा बात के बारे में जो इतना आप काहे सीरियस ले लिया? हम तो अखनी चौक पर जाएगा और तुरंत अंडा खरीद के ले आएगा। ठीक है मेरे प्यारे दुल्हा राजा, जाइए। बेहिचक मांगिए, जो भी खाना होगा वो बेहिचक मांगिए, बुझे कि नहीं? क्योंकि मैं आपका स्या हूँ, आप मेरा बहू है। अच्छा है। आती हूँ, मैं आती हूँ। आपके लिए स्पेशल अंडा, हाँ, ऑमलेट उबला हुआ, ये सब ना? हाँ। ठीक है, ठीक है, मैं चलती हूँ। बहुत ज्यादा गर्मी है। भौजी। हाँ, क्या है? अहाँ के लिए बहुत बढ़िया चीज ले लू हन, नुका के ले लू, कोई देखा नहीं। क्या है इसमें? देखियो, देखियो ना, देखा, एहिमे ना मटका कुल्फी छै, मटका कुल्फी। अच्छा। हाँ। मेरा फेवरेट। अहाँके फेवरेट? हमरा के नाम मालूम पड़ रहा है अहाँके फेवरेट है। हाँ। लिया लिया, खाओ खाओ खाओ। ये ना अभी रख दो। आप कितने अच्छे हो ना, मेरा कितना ख्याल रखते हो। आप अभी से एते सुंदर जे छियै अहाँ, बहुत सुंदर छै, बहुत नीक अभी छियै से भौजी। मेरे खाने का ख्याल रखते हो? ई, हम अहाँके सब पूरा ख्याल रखब। जे कहबै से ला देबै। चाउमीन कहबै, चाउमीन ला देबै। बर्गर कहबै तऽ बर्गर ला देबै। पिज्जा कहबै तऽ डोमिनोज के दरभंगा से ला देब पिज्जा। ठीक है। मुझे ना बहुत थकाई हो रहा है। हाँ, आराम करू, आराम करू, हम जाइ छी। हाँ, मैं ठीक। आराम करती हूँ। ठीक। रुकिए ना, कहाँ जा रहे हो? हम रुकिए? हाँ, मैं अकेली हूँ ना, मैं सोऊंगी तो मुझे डर लगेगा इधर। हाँ, देव चल, पूछ चल, हम छी ना भौजी। अनजान घर है ना, इसीलिए। हाँ हाँ, कुछ ना कुछ। अच्छा। हाँ, सुति रहो। एक काम कीजिए, आप इधर ही सो जाइए। आँ? हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। सो जाइए। अहाँ बहुत अच्छा छी भौजी, बहुत सुंदर छी। सच में? हाँ, सही बहुत कहै छी। खूबसूरत हो। हाँ, बहुत खूब सुंदर छियै। आप भी ना मजाक करते रहे। नहीं, हम मजाक नहीं करे छियै। अच्छा, सही में सही कहै छी, अहाँ बहुत खूबसूरत छियै, खूबसूरत बहुते, बिल्कुल चांद के टुकड़ा लागै छी। आइ तक जे है एते काम माय के कहल बात पर हम नहि कऽ पबै छलियै, आ बहू के खातिर देखियौ हमरा की की नहि करे पड़ै है। आइ कखनो कहैया समोसा लाउ, कखनो कहैया गोलगप्पा लाउ, कखनो कहैया अंडा लाउ। आइ आ जे जे कहैया से से ला कऽ दै छी, आ माय जे कहै छै तऽ कोनो काज हम नहि करै छै। की करू की नहि से नहि जानि। बाप रे बाप रे, रे शर्मा, बाप रे बाप, जेहने ऊ कुपातर भाई तेहने तू भऽ गेला बिलल्ला। आय चलो, हम शौक से कऽ के बियाह कऽ के लबै छी जे हम ओकरा संगे जाय आशा जुड़ाब, शौक पूरा करब, आ ई सब सब पहिले शौक पूरा कऽ दैया। रे, केहन भऽ गेलै? तोरा पर हम कते भरोसा केलियौ आ तू आइ भरोसा के तोड़ि देले। आय भैया। आप इसे क्यों डांट रहे हो? हाँ, क्यों ऐसे कर रहे हो? चुप रह। आप चुप रहो। मुझे मुझे जिसे रखना होगा मैं रखूंगी, जिसे नहीं रखना होगा मैं डिफरेंटली कर दूंगी, की साइड लगा कहली? दूंगी। हाँ, मैं यानी हम तोरा पसंद नहीं छियौ? नहीं, मुझे जो पसंद होगा मैं उसी के साथ रहूंगी। मुझे सब बता दिया है रे शादी हाँ। हुआ था लेकिन भोग विलास नहीं ना हुआ ओकरा हाँ, संगे। तो आपका भाई कुमारा था, मैं मुझे अच्छा लगा तो मैं इसी के साथ रहूंगी। बाप रे बाप, रे केहन भऽ गेल रे निदर्दा भाई, कपूत न रहा उहो हमरा जागे के टुकड़ी छीन लेलक आ तू छीन लेला। भैया नहीं कहना, ये हमर बहुत सुंदर लागल चांद के टुकड़ा, तें दुआरे हम रख ले। तऽ जो जो इहो मौगी तोरा पसंदे करै हौ का दफान ले तू, दफान ले साला, हमें हाँ, भी तो लल्ला आप भकर जाइए ना। हमें भी लल्ला भकर आ जाते हैं डिस्टर्ब करने के लिए। जो ना जो ना वह निक लगे तो के संग नहीं लाल ना लड़ा। हाँ अच्छे लगते हैं, आप जाइए ना, निकलिए जाइए। मना ले हनीमून मना ले। हाँ, वह मैं इसी चौकी के साथ हनीमून मनाऊंगी, जाए इसी की रात में सुहाग रात मनाऊंगी। चलो हम ही अथी काशी करोड़ दर का। आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा, ये नहीं प्यारे कोई मामूली बंदा। अच्छा। इसमें छिपा है जीवन का हर सफर, अरे इसमें छिपा है जीवन का हर सफर। अंडे का फंडा, फंडे का अंडा, अंडे का फंडा। हे तुलसी मैया, कोन जन्म के यहाँ बदला ल रहल छी कि सुंदर सुंदर नारी के हम पूज के लबै छी आ राक्षस सब ओकरा हरण कऽ के लऽ के चलि जाइया आ हम बिलल्ला अखन तक छी का। कोनो सुख सगर एतने पूरा भेल, लेकिन लेकिन हम जे हार माने वाला व्यक्ति नहीं छी। उ सब चाहे कि बौकर रह के हम जे चानी ठोकब आय आ हम बिठुला नहीं तऽ बौआ, एहन हरगिज नहीं भऽ सकैया। फिर हम तेसरा बियाह करबै, लेकिन आब जुआन जहान से नहीं, बुढ़िया से करबै, बुढ़िया से। किया कि जुआन की कऽ के लेली, एकटा पहली की वाली तऽ छोटका दफान लेलक, दोसर की वाली कऽ के लेली तऽ मझिला दफान लेलक, लेकिन तेसर की बौजै नहि दफान सकैया। किया कि हम बुढ़िया से बियाह कऽ के एबै। आइए जाइ छी, आइए शुभ मुहूर्त है, आइ कखनो ने कखनो बियाह कऽ के हम जरूर चलि एबै। जय हो तुलसी मैया, जय हो। मुझे टोका पसंद है। भैया का पसंद है। रे घर में की है ही करे छले? छोटका, ई तो भैया के आवाज लगे छौ। रे आँख फाड़ के आके देख, घर से बाहर निकल। हमरा तो बुझा पगला तो नहीं गेलै कहीं। हमरा बुझाइ गरम आयल है बहुत। हो गया हम, हो गया सब। चल चल देखै चल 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 सब देखै छी। देख ले, आँख फाड़ के देख ले, की बुझली रे हमरा बियाह नहीं होतै? आँय? भैया बियाह कऽ के चलि एल। आ हम अहिना बेछुटा नहीं बौआल घुरबै। चला बढ़िया केला बियाह कऽ के चलि एल। देख ली, लाल परी मैदान खरी, आ एकरा बाबू के चले है तीन तीन गो गाड़ी। चला बढ़िया केला। आ ई भिखमंगिया सबके आय उ चाय वाला के बेटी हो, आ उ जे है समोसा बेचे तकर बेटी हो। भैया चला बढ़िया केला बियाह कऽ के चलि एला। आइ नहि काल्हि तऽ करिए के पड़ता ना। अरे रे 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 रे, बीज व्यवहार कर रे, परछन करने रे। घबराए किया छी, अखन तुरंत बीज बियाह होते। हाय हट हट, घर जा जा, घर जा जा दुनू प्राणी के। हाँ आओ आओ जल्दी। लौके तो घर में चल गेले, अब अपना से आबो। ए अब यहाँ खड़ा खड़ा पहरा देबही हैं? सही बात कहै छी। तब अपना अपन काम अपन काम में लगा हटा। सुहाग वाली रतिया, अरे चर चर करे चार पहिया, अरे आई सुहाग वाली रतिया, अरे चर चर करे चार पहिया, अरे कमर मटकाई के दरदिया ए सजनी, कमर मटकाई के दरदिया ए सजनी। अरे रे रे रे, अरे की भेल? बहुत की भेल? गर्मी लग रहा है रे, एक ठो कोको कोला लेके आ जाओ ना। ना, एहन तऽ गलती हम हरगिज नहि कऽ सकै छी, कियाकि हम जे पहिला गलती केलियै मोथा उखाड़े खेती में चलि गेलियै तऽ हमर छोटका भाई छोटका हमर बहू के दफनिया लेलक आ दोसरा जे हम बहू कऽ कऽ लेलियै आ वही कहलियै अंडा लाबै लए चलि गेल रहियै आ से हमर भाई मझिला ऑमलेट बना देलकै, ताहि दुआरे हम नहि जायब। अरे की भेल? रुकिए ना, कॉल आ गया। हेलो। हाँ हेलो। हाँ जानू बताइए। कहाँ हो तुम अभी? हम एक गांव में आ गए हैं, बस ज्यादा नहीं थोड़ी जानू देर अभी में। चलना था रेस्टोरेंट में दोनों आदमी को। हाँ बस कहाँ आज हो? मैं चाह रहा हूँ पार्टी दूं मैं तुम्हें, जो भी तुम्हें खाना हो मैं खिलाऊंगा आज। हाँ जी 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 मैं आ रही हूँ बस। सुनो वहीं ना। रहिए। हाँ सुनो ना, जी। मलेरिया रेस्टोरेंट में आओ ना। अच्छा मेरा भी मन लग रहा था जो कब जाए हो। हाँ ठीक है मैं आ रही हूँ। ठीक है ठीक है वहीं रहिए। आ रहे हैं। ठीक है रखती हूँ। हैये हैये ये ये क्या कहाँ जा रहल छियै? अरे रे रे 1 घंटा का समय था ना तेरा, 1 घंटा 20 मिनट हो गया देखो। 1 घंटा 20 मिनट? हाँ। माते इतने टाइम लगा छलियै? तो हाँ। क्या लो ये सारे। हाय हैये यहाँ तक कहलियै जे जन्म जन्म आपका साथ निभाएंगे। अरे, मेरे पास उतना समय नहीं है, रहो। हैये। अरे बाबा ये गजरा वाली है। अरे, ज्यादा रे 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 रे। रे अरे छोकरा। ये आप तो मेरा पत्नी है ना, अरे मैं आपका पति हूँ। पत्नी तो मेरा ही ना। 1 घंटा 20 मिनट, अब मेरे पास समय नहीं है, चलो हट। देख हैया हैया देखिए की भेलै जी? ई कोन जन्म के की बदला भेलै ये? भगवान ल रहलन से नहीं जाए। की भेला भैया? भैया की भेल? मारो रे करम में उधरी लिखल है, मारो रे करम में उधरी लिखल है। पहला विवाह किया तो ई दफन लिया, दोसर बियाह किया तो ई दफन लिया। मारो करम में खेला करी लिखल है, मारो करम में खेला करी लिखल है। अहाँ सब की टुक टुक तकै छी आ देख कऽ हँसि रहली हन। आइ रे अपना जनता बे तऽ तीन तीन गो बियाह केलियै लेकिन तीनू नहि टिकलै, बुझली कि नहि बुझली? हमरा तऽ बुझाइए कि हमरा किस्मत में बहु लिखले नहीं है।